रूपमे पदस्थापित छी। अतः प्रोफेसर प्रभात रंजन झा जी, अपने सँ विनम्रता पूर्वक निवेदन अछि जे हमरा सबके अपन संबोधन सँ प्रोत्साहित करी। धन्यवाद। पहिले तऽ जेना विभाष जी कहलखिन, हमर नाममे झा नहि छै, हमर नाम प्रभात रंजन छै। हम दरभंगाके छी। हमर गाम एकटा नारायणपुर एक छोट गाम छै, ओतऽसँ छी। हमर पिताजी बिहारके अलग अलग जगहमे रहलखिन, हम हुनका साथ घुमलियै। जेना विभाष कहलखिन, हमहूँ नेतरहाटमे रही, 1970 ईस्वीमे गेल रही। 3टा पॉइंट पर हम बात कहब, ओकर बाद हम आगू बेसी टाइम नहि लेब। पहिल पॉइंट छै जे हम दिल्लीमे 5 साल रहियै, 2013 से 2018, जखन कि टेक्नोलॉजी विजन 2035 डॉक्यूमेंट हमर संस्था टाइफेक जे हम हेड रहियै, ओ बनेने रहै। टाइफेक टेक्नोलॉजी थिंक टैंक छै कंट्रीके। डॉक्टर कलाम एकर चेयरमैन रहथिन 93 टू 2001, ओकर बाद प्रेसिडेंट बनलखिन। तखन एकटा टेक्नोलॉजी विजन 2020 डॉक्यूमेंट बनल रहै। ओकर बाद 20 सालके बाद ई डॉक्यूमेंट बनलै। ई डॉक्यूमेंट के एक्चुअली प्राइम मिनिस्टर एकर फॉरवर्ड लिखलखिन, एकरा लॉन्च केलखिन। आर एकर अलावा सब मिनिस्ट्री आ डिपार्टमेंट के ई कहल गेलै जे एकरा फॉलो करै ले आ नीति आयोग के रिस्पॉन्सिबिलिटी देल गेलै एकरा कोऑर्डिनेट करे के वास्ते। तऽ एहि डॉक्यूमेंट में एकटा जे मूल बात छै, जेकरा हम मेंशन करय चाहै छी, एकरा में एकटा हम सबके विजन स्टेटमेंट छै। ओ 3टा चीज पर फोकस छै: सिक्योरिटी, प्रॉस्पेरिटी, आइडेंटिटी। सिक्योरिटी सबसँ पहिले हमर सबके जीवन में हमर सबके physical security, food security, health security पर फोकस रहै छै। ओकर बाद हमसब चाहै छियै जे हमसब प्रॉस्पर करी। हम चाहै छी जे हम अखन जेहन छी, ओकरासँ आगू बेटर होइ या हमर जे नेक्स्ट जेनरेशन छै से बेटर होइ। आज ओहि स्थितिमे पहुँचलाके बाद तखन हमर सबके आइडेंटिटी पर फोकस आबै छै। अखन जे ई कार्यक्रम भऽ रहल छै, ई वएह ओकरे आइडेंटिटी के दिखा रहल छै जे हमसब अपन मूल भाषा आइडेंटिटी के एकटा ई आधार कार्ड नहि छै। आइडेंटिटी ओकरामे हमर सबके फूड, कल्चर, लैंग्वेज, रिलीजन, ई सब आइडेंटिटी के पार्ट छै, ब्रॉड होइ छै। तब जते कन्फ्लिक्ट होइ छै, बेसी से आइडेंटिटी के कन्फ्लिक्ट होइ छै। जते देखबै अहाँके कन्फ्लिक्ट होइ छै, एहि सब पर रहै छै। तऽ ई जे कार्यक्रम छै, ओकरे रिफ्लेक्ट कऽ रहल छै जे हमसब अपन रूटसँ, हमर लैंग्वेजसँ, हमर जे ओरिजिन छै, ओतऽसँ हमसब कनेक्ट होय चाहै छी। एकरामे देश विदेश सब लोग जुड़ल छथि। एहि डॉक्यूमेंट के एक्चुअली ई विजन डॉक्यूमेंट कंट्री के वास्ते रहे। एकरा साथे हम सब 12टा अलग अलग रोड मैप बनेलिए एहि विजन के अचीव करे वास्ते। हम सबसे पहले एजुकेशन के ओकरा ऊपर में सबसे पहले 12 में एजुकेशन के रखने रहिए, कियाकि हमरा ई विश्वास है कि एजुकेशन सबसे बेसी जरूरी छै देश के प्रगति के वास्ते। हम नेतरहाट पर आबि जाय। विभाष जी एकरा बारे में चर्चा केलखिन। नेतरहाट में एकटा हमरा सबके जे मौका देल जाइत रहे जे अलग अलग 17टा सब्जेक्ट रहैत रहे फर्स्ट ईयर में। ओकरा में कृषि, ओकरा में संगीत, ओकरा में धातुशाला, काठशाला, पेंटिंग, सब किछु रहैत रहे, जैसे कि हमरा सबके एक्सपोजर होइत रहे अलग अलग सब्जेक्ट के, जैसे कि हमर सबके टैलेंट के अपॉर्चुनिटी भेटै। एकरे आगू बढ़ाबैत एक्चुअली प्रतिभा जी किछु मेंशन केलखिन। एकटा थ्योरी छै, theory of multiple intelligence, professor Howard Gardner. जेना विभाष जी कहलखिन, हमर पैघ भाय डॉक्टर श्री विजय प्रकाश जी एहि सबसे रहथिन, 2016 में रिटायर केलखिन बिहारसँ। ओ एजुकेशन सेक्टर से काफी जुड़ल रहलखिन 20 साल से लगभग ज्यादा, लगभग 41 किताब लिखलखिन हैं। एकटा स्कूल छै हमर सबके, स्कूल ऑफ क्रिएटिव लर्निंग, पटना में, जेके भैया भाभी चलाबै छथिन। ओहि स्कूल के कैंपस में रहै छथिन रिटायर भेला के बाद। आ ओकरा में ई पद्धति फॉलो कयल जाइ छै 97 से जे हरेक बच्चा यूनिक होइ छै। हम दू बच्चा के कंपेयर नहि कऽ सकै छी। जेना विभाष जी कहलखिन जे हमसब दू भाय, तीन भाय छियै, दू भाय हमसब नेतरहाट गेल रहियै, विजय प्रकाश जी आ हम 3 साल बाद गेलियै 1970 में। हुनकर इंटरेस्ट रहनि यूपीएससी में जाइके, हमर कोनो इंटरेस्ट नहि रहए। हम कहियो यूपीएससी के फॉर्मो नहि देखलियै, कहियो इहो नहि पूछलियै ओकर लास्ट डेट की छै, फर्स्ट डेट की, माने एग्जाम डेट की छै, ककरो ध्यान नहि दियै। जखन कि हम दिल्ली यूनिवर्सिटी में रहियै, तखन चारू तरफ सब लोग यूपीएससी के तैयारी करते, हमरो कखनो इंटरेस्ट नहि रहए। तऽ दू भाय भऽ कऽ तैयो हमर सबके इंटरेस्ट अलग अलग रहै। तऽ थ्योरी ऑफ मल्टीपल इंटेलिजेंस ई कहै छै जे हरेक बच्चा के यूनिक इंटेलिजेंस होइ छै। ओकरामे 8 से 9 इंटेलिजेंस कहल जाइ छै। ओकरामे एकटा लॉजिकल इंटेलिजेंस होइ छै, जेना साइंस, मैथमेटिक्स, कंप्यूटर, ई सबमे लॉजिकल इंटेलिजेंस के जरूरत होइ छै। वर्बल इंटेलिजेंस जे लैंग्वेज के जेना भेल, जेना विभास जी कहलखिन जे हुनकर लैंग्वेज स्ट्रांग रहनि, साइंस और मैथ साइड में कनि वीकर रहे, हमर उल्टा रहे, हमर लैंग्वेज कमजोर रहे और साइंस आ मैथमेटिक्स साइड स्ट्रांग रहे। लेकिन तैयो बच्चा सबके हम कहै चाहै छियै, जखन हम मैट्रिक के परीक्षा देलियै तऽ हमरा फिजिक्स में रिलेटिवली कम नंबर आयल, जखन कि हमर फिजिक्स में 100% अयबाक चाही छै। हमर मैथमेटिक्स में 99 एलै, लेकिन फिजिक्स में शायद 65 66 नंबर आयल रहे। ओकर कारण ई रहै जे हम फिजिक्स में एते आगू बढ़ि चुकल रहियै जे 10वां में जे परीक्षा देलियै ओकरामे जे हम लिखलियै से शायद एग्जामिनर के सेहो समझमे नहि आयल हेतै। तऽ लेकिन ओकरा वास्ते ई नहि भेलै जे हम फिजिक्स पढ़नाइ छोड़ि देलियै। हम फिजिक्स में साइंटिस्ट बनलहुँ, हम PhD के लिए यूनिवर्सिटी ऑफ कैलिफोर्निया बर्कले, जे कि विश्व के नंबर 1 रहे फिजिक्स में, आ हम PhD nuclear fusion में केलिए, जे कि हम फर्स्ट PhD country से रहिए न्यूक्लियर फ्यूजन में। तऽ जे वर्बल लॉजिकल इंटेलिजेंस होइ छै, ओकर बाद रिदमिक इंटेलिजेंस छै, काइनेस्थेटिक इंटेलिजेंस छै, स्पैशियल इंटेलिजेंस छै, इंटरपर्सनल इंटेलिजेंस छै, इंट्रापर्सनल इंटेलिजेंस छै, नेचुरल छै, आरो एक दूटा जोड़ल गेल छै एकरामे। तऽ जे प्रतिभा जी कहलखिन एक्सट्रोवर्ट इंट्रोवर्ट, इंट्रोवर्ट, ओकरा इएह इंटरपर्सनल इंट्रापर्सनल से लिंक कयल जाइ छै। तऽ पहिल छै जे बच्चा के अखन जे 10वीं आ 12वीं बच्चा सबके परीक्षा के रिजल्ट एलै, हुनका सबके सम्मानित कयल गेल, सबके बधाई। लेकिन ई देखनाइ जरूरी छै जे हरेक बच्चा के यूनिक क्वालिटी जे छै से की यूनिक क्वालिटी छै, इंटेलिजेंस के बेसिस पर से ओकरा आइडेंटिफाई कयल जाइ छै। एकर तरीका सब छै, हम अखन डिटेल में नहि जा सकै छी। हमसब एकटा दोसर तरीका के अखन प्रयास कर रहल छी, जकरा हमसब ब्रेन कंप्यूटर इंटरफेस के जरिए प्रयास कर रहल छी जाहिसँ कि आइडेंटिफाई कयल जाय, लेकिन ओकर ट्रेडिशनल तरीका सब सेहो छै। एकरा में सबसे बेसी जरूरी देखनाइ छै जे बच्चा के कोन कोन इंटेलिजेंस हायर छै। भऽ सकै छै केकरो लॉजिकल इंटेलिजेंस हायर छै आ ओकरा साथे रिदमिक इंटेलिजेंस सेहो हायर छै, तऽ कंप्यूटर या मैथ्स या फिजिक्स ओकरा साथे म्यूजिक के कॉम्बिनेशन केना भऽ सकै छै, ओकरा में ओ जे करियर चॉइस ओकर हेतै से मच बेटर होइ छै। एग्जाम्पल देब हम, बॉम्बे से बेसी एग्जाम प्रोग्राम चालित भऽ रहल छै। सचिन तेंदुलकर जी देखबै अहाँ, सचिन तेंदुलकर क्लास 10th पास नहि कऽ सकलै, लेकिन ओकर काइनेस्थेटिक इंटेलिजेंस बहुत हाई रहे, जैसे कि ओ एकटा भगवान के तरह ओकरा लोग मानै छै। जे कोई कहबै सचिन तेंदुलकर कोई किछु कहतै तऽ लोग ओकरा बहुत क्रोधित भऽ जाइ छै। एहिना लता मंगेशकर शायद क्लास 10th पास नहि केलखिन, लेकिन हुनकर रिदमिक इंटेलिजेंस बहुत हाई रहे, जैसे कि ओ विश्व विख्यात गायिका बनि गेलखिन। तऽ बच्चा के जे इंटेलिजेंस छै, नेचुरल इंटेलिजेंस, ओकरा आइडेंटिफाई जरूरी छै। एकर बहुत बेर सोशल मीडिया में ई देखल जाइ छै, एकटा कार्टून जकाँ छै जे किछु जानवर सबके रेस करल कहै छै, ओकरा में बंदर छै, ओकरा में माछ छै, ओकरा में जिराफ छै, सबके कह रहल छै तुम लोग दौड़ के जाओ यहाँ से, पेड़ पर चढ़ के वापस आओ, जकरा फर्स्ट एतै ओकरा से प्राइज देल जेतै। लेकिन ई कंपेरिजने गलत छै। माछ के अहाँ पृथ्वी पर जमीन पर नहि कंपेयर कऽ सकै, माछ के नेचुरल हैबिटेट पानि में छै, तऽ माछ अहाँ बंदर के कंपेयर नहि कऽ सकै छी। ओहिना हरेक बच्चा जे से यूनिक छै ओ देखनाइ जरूरी छै, ओकर करियर चॉइस जे छै, ओकर लर्निंग स्टाइल छै, से एकरा पर डिपेंड करै छै। ई बहुत इंपॉर्टेंट बात छै, बच्चा के ओकर यूनिक कैपेबिलिटी बुझनाइ जरूरी छै। एकरा से रिलेटेड बात ई छै जे आइ काल्हि सब बच्चा के अपॉर्चुनिटी बहुत छै। पहिले कोई गायक रहैत रहे, ओकरा वास्ते अपन जीविका अर्जन करे वास्ते किछु आर करऽ पड़ैत रहे, या इवन फेमस क्रिकेट प्लेयर सब रहे, नेशनल लेवल पर रहे, ओकरो सबके किछु आर नौकरी करऽ पड़ैत रहे जैसे कि जीविका उपार्जन कर सके। लेकिन आइ काल्हि नहि छै, आब अहाँके हरेक दिशामे अपॉर्चुनिटी छै। अहाँके इम्पोर्टेंट छै जे पैशन अपन अहाँके जे अछि, जे अहाँके नेचुरल इंटेलिजेंस छै, ओकरा हिसाबसँ करियर चॉइस करू। थर्ड बात, विभास जी कहलखिन नेत्रहाट के बारे में, शिक्षक के बारे में, सहदेव जी के बारे में। एक्चुअली आनंद मार्ग से प्रभावित रहथिन, आर जे आनंद मूर्ति जी, हुनकर नाम प्रभात रंजन सरकार छनि, तऽ जेना हमर नाम में अखन प्रभात रंजन झा होलै तऽ सरनेम के ओ चेंज से आदमी बदलि जाइ छै। प्रभात रंजन सरकार एक महान व्यक्तित्व रहथिन आ सहदेव जी हुनका से प्रभावित रहथिन। हम एकटा आरो दोसर टीचर के एग्जाम्पल देब, उदाहरण देब। डे साहब, मनोज कुमार डे साहब मैथमेटिक्स के टीचर रहथिन। ओ क्लास में आबैत रहथिन, कहियो पढ़ेलखिन नहि, आबि कऽ एकटा सवाल ब्लैक बोर्ड पर लिख दैत रहथिन, हरदम खड़ा रहैत रहथिन, क्लास में कहियो बैसैत नहि रहथिन, आ डिसिप्लिन के बहुत परफेक्ट, टाइमिंग के बहुत परफेक्ट। कखनो कखनो हमरा सबके ई नहि बुझल आयल जे ओ कहियो सवाल सॉल्व अपनो से कऽ सकै छथिन नहि से। खाली ओ सवाल ब्लैक बोर्ड पर लिख दैत रहथिन आ बच्चा सब कहैत रहथिन जे जे पहिले खत्म कऽ देत ओ आबि कऽ सॉल्व कऽ देत, ओ आबि कऽ ब्लैक बोर्ड पर सॉल्व करत। तऽ बहुत आदमी के लगतै जे एहनो की टीचर होइ छै जे कहियो बच्चा के पढ़ेबे नहि केलक। लेकिन आश्चर्य के बात जे सबसँ बेसी ओहि क्लास में हमसब सिखलियै, कियाकि ओहि हुनका क्लास में जाके पहिले सॉल्व के करत ओकरा में बच्चा सब में होड़ लागैत रहे। तऽ हमसब लाइब्रेरी में जाके जते किताब मैथमेटिक्स रहे सब पढ़ि कऽ सबके सोल्यूशन बना कऽ राखैत रहियै, जाहिसँ ओ कोनो सवाल पूछथिन तऽ हमसब दौड़ के जाकऽ ब्लैक बोर्ड पर सॉल्व करी। तऽ ई की जरूरी छै जे बच्चा के पढ़ेनाइ शिक्षक के जरूरी छै कि बच्चा के सिखनाइ जरूरी छै? शिक्षक की जानै छै नहि जानै छै ओ इम्पोर्टेंट नहि छै, लेकिन शिक्षक बच्चा के ज्ञान में केना बढ़ावा करै छै ओ बहुत जरूरी छै। बच्चा के सिखनाइ बेसी जरूरी छै कम्पेयर टू जे शिक्षक की जानै छै। तऽ सब शिक्षक के अपन अपन तरीका होइ छै आ सबके ओ बच्चा के हैंडल करे के अलग तरीका होइ छै। आरो एकटा एग्जाम्पल देब हम, मंगलदेव पांडे जी रहथिन टीचर, वो ज्योमेट्री के टीचर रहथिन, मैथमेटिक्स टीचर रहथिन। अक्सर वो करथिन कि अहाँके प्रॉब्लम दता, कहता जे ज्योमेट्री के प्रॉब्लम, आ कहती जे आँखि बंद कऽ कऽ अहाँ ओकरा सॉल्व करू, अहाँ ब्लैक बोर्ड के तरफ नहि देखू, कोइ दोसर बच्चा कंस्ट्रक्शन कऽ देत, आ अहाँ ओकरा जाकऽ आँखिमे आँखि बंद कऽ के इमेजिन कऽ कऽ बताउ, जाहिसँ कि अहाँके मेंटल इमेजिनेशन छै से इम्प्रूव भऽ जायत। तऽ अलग अलग तरीका पढ़ाबैके छै। तऽ हम बच्चा सबके ई कहब जे 10वीं 12 के बच्चा सबके जे मेधावी छात्र छात्रा के एहि बेर ऑनर कयल गेल, सम्मानित कयल गेल छै, जे अहाँ सबके भविष्य उज्जवल अछि, लेकिन अपन जे अहाँके पैशन अछि ओकरा पर फोकस करू। कोइ जरूरी नहि छै कि इंजीनियरिंग आ मेडिकले में जाय, बहुत ऑप्शंस छै। अहाँके जे इंटेलिजेंस अछि, नेचुरल इंटेलिजेंस छै, ई अभिभावक के सेहो हम कहबनि जे हुनको सबके देखबाक चाही जे बच्चा के की इंटेलिजेंस छै से आइडेंटिफाई केनाइ जरूरी छै। बहुत एहन छै जे बच्चा सबके म्यूजिक साइड में बहुत इंटरेस्ट रहै छै, लेकिन पेरेंट्स प्रेशर दै छथिन जे म्यूजिक में ध्यान नहि दै, तू सब जाकऽ फिजिक्स कर, मैथमेटिक्स कर, मेडिकल कर, इंजीनियरिंग कर। से जरूरी नहि छै, ओकरा में ध्यान देनाइ जरूरी छै जे ओकर बच्चा के इंटेलिजेंस की छै। आइ काल्हि अपॉर्चुनिटी सब छै। लास्ट में हम ऑर्गेनाइजर्स स्पेशली संदीप झा जी के धन्यवाद दिले चाहब जे हमरा मौका दिलखिन। हमर संबंधी गौआ एवं हमसब छात्र रही एक साथ में, सुनील दास जी सेहो छथि। हमरा कनि एकटा आरो कार्यक्रम छै अखन, ओकरामे जेबाक अछि, लेकिन हम प्रयास करब जतेक देर पॉसिबल हैत जुड़ल रहब। अभिभाष जी के सेहो धन्यवाद जे नेतरहाट हमर परिवार के बारे में कहलखिन, नाम के त्रुटि छै ओकरो से बदलखिन, धन्यवाद।